यो भाई आइ तऽ पूरा के पूरा दिन बेकार चलि गेल। यो भाई से तऽ ठीके कहलियै, किछु गर्मियो जे एकटा शरीर में से दिने खराब अछि अपना सबके, तखन से बैसल छी आ किछु एकटा मुर्गा नहि फंसल है एकोटा। ठंडा एतेक छै, गर्मी जे आयत शरीर में, कोनो मुर्गे नहि फंसल है। की कहू आइ अबै छलहुँ रास्ता में तऽ एगो बिलाइए हमर रास्ता काटि देलक। आइ जाइ छी तऽ ओकरा बढ़िआँ से कटबै। दिने खराब छै, की करबै। यो भाई देखियौ तऽ अहाँके देखाइया? हँ हँ वहाँ आबि रहल अछि एगो मोटरसाइकिल वाला। हँ ओजका जोगाड़ भऽ गेल। हँ आबै दियौ, आबऽ दियौ, आबऽ दियौ, आबै दियौ। आयल मुर्गा यौ। की बात छियै, किया दुरोगला हमरा? ओ देखलियै है अबै छला तोहर गाड़ी के चक्का से आगू पाछू होइ छला। है दिमाग दिमाग तोहर खराब भऽ गेलै, गाड़ी के चक्का कहूँ आगू पाछू भेलै गा? देखलियै तखन तो रोकलियै आ कहलियै है। है तोहर और के माथा पागल छल गिया। देखो ना आगे पीछे भी होइ छै तोहर गाड़ी। है देखो तनी आगे पीछे हिला डुला के देखो, देखो कते आगे पीछे भऽ रहल है। देखो ठीके कहला भाई हो, गाड़ी आगू पाछू होइया हमर हो। देखो खराब तरफ तो भऽ गेला तोहर गाड़ी। बुझाइया हमरा हो। कहीं चक्का तक्का बदलबले छलो? हाँ पंचर तंचर भेल छलो कहीं पे? काल्हि मधुबनी में मगरौनी में हार्ट हॉस्पिटल खोलने छलियै बुझला, वही जगह मिस्त्री छलै तऽ ओ खोलने छलै ग। ओसे बुझाइए पीछे के चक्का आगे कऽ देले, आगे के चक्का पीछे कऽ देले अहाँ के गाड़ी में। ठीक है बुझाइए देखू ना आगे के पीछे पीछे के आगे कऽ देले। हमहूँ चलबै छलहुँ तऽ गाड़ी एना एना होइ छलै, हमरा बुझाइ छल तखन तऽ वही मिस्त्री लग गाड़ी देलियै, गाड़ी के एना एना होइ चक्का छै। पीछे होबक चाही, ओ आगे भऽ गेलै, आगे वाला पीछे भऽ गेलै। बचि गेल, बचि गेलै भाई, छोड़ू ना। भाई बड़ उपकार केलहुँ हमरा पर अहाँ जे बतेलहुँ। आइ पता नहीं कतऽ चलि जैतौ अहाँ, पता नहीं कतऽ मरितौ की हैत। हे भाई एगो उपकार और कऽ दियौ, कम से कम एगो मिस्त्री के बारे में हमरा बता दे, बढ़िया मिस्त्री। बाजू में एने चौक है, हुआं जा, हुआं से बुला के लऽ अइहा। या जा। हां एहिठाम बाजू में एगो 2 मिनट लागत अहाँ के जाय में, चौक छै मगरौनिया में। हां एहिठाम बाजू में। नहि तऽ रुकू ना, हम एकटा के फोन करै छियै, बजा दै छियै। यो भाईजी जाबे अहाँ फोन करबै उनका आ उ गाम पर से औते ताबे राति भऽ जेतै, हमरा दूरो जेबाक अछि। आ ई भाईजी कहै छथि कि एहि जे चौक पर मिस्त्री छै तऽ हम जाइ छी दौड़ले, ठीक छै, आ लेना आबै छी बुझलियै। अहाँके मोन कनि अहाँ सब हमरा गाड़ी के ध्यान राखब बुझलियै। बढ़िआँ हतै छी भाई, हम जाइ छी, जाउ जल्दी आब तनी। ठीक छै ठीक छै, अहाँ सब ताबे एतै बैठू। जाउ अहाँ सब, अहाँ गाड़ी देखब हम। चलू हो तकै की छै, जब तक ओ जेतै आ एतै न तब तक अपना सब गाड़ी लगा चलो न तऽ ओहो नहि हेतै, दिन खराबे छै, ओहो नहि हेतै। निकल चलो चलो जल्दी, न तऽ चलि अतौ तऽ गड़बड़ा जेतौ। चल तोरा बहिन मिस्त्री जी एते गाड़ी लगल छलै यौ, गाड़ी लगे के भागि गेलै यौ। तोरा बाप के बियाह में दला गाड़ी छलै, ओकर ससुर देले छलै। ओ कोन मुँह लऽ के घर छै मिस्त्री जी यौ? सुना हो तू हमर पैसा देता। कथी के पैसा दे देबै अहाँके यौ? अहाँ जो बोला के लेल ह ओहि के पैसा नहि देबह। हमर जे ग्राहक घूमैत होतै, ग्राहक घूमै छै कामो नहि गुजर केलियै तऽ कथी के पैसा दे दू अहाँके? अहाँ हमरा बोला के लेल ह ना, हँ तो ओकर पैसा लेल हमर कते ग्राहक घुरि गेल, गाड़ी लऽ के चलि गेलै, सब कुछ लऽ के चलि गेलै, केना पैसा देब हम यौ? ओ सब हम नहि जानै छियै, हमरा फीस दे दिअ। अरे रुक, हम एक सेकंड गाम पर फोन करै छियै, की कहै छै गाम पर। सुना सुना ई फोन हमरा तू दे दा, ठीक है? तू पैसा लेके अइहा ने तकर बाद ई फोन ले जा हमरा से, ठीक है? ए तऽ हम एतऽ से जेबै केना हो? तोहर पाइ देबऽ ने हम, तू फोन दे ने हमरा। देखा ई जमाना केहन भऽ गेलै हौ बाबा। हमरा बाप के बियाह में देला गाड़ी लगे भागि गेलै, बाप कीन के देने रहे फोन सो लगे भागि गेलै। सार के कोन मुँह लगा हम घर जेबै? ओ भगवान, ओ भगवान सब, ओ भगवान, ओ लोग सब, ओ कोई नहीं देखला। ओ बड़ नहीं मारते हमर बाप, ओ बाप का ससुरो बड़ खराब छे, ओ बड़ मारे दो। ओ भगवान, ओ भगवान, ओ भगवान, लगा भाग गेलै। सतर्क रहू, सावधान रहू। हम गौरव झा अपने सबके प्रणाम करै छी। हमरा ई वीडियो देखाबैके पीछा बस एकेटा रीजन छलै कि अपने सब एहि वीडियोके देख कऽ किछु सीखी, किनको चपेटमे नहि आबी, कतबो किछु हुए, केओ अपन हितैषी होथि हुनका सम्पर्कमे आबि कऽ अपन हानि नहि पहुँचबाउ। तैँ हम अहाँ सबके निवेदन करै छी, सतर्क रहू, सावधान रहू। अगला एपिसोडमे फेर अहाँसँ हम भेंट करै छी। अहाँ सब एहि चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करियौ और शेयर करियौ। धन्यवाद।